पर एकरा ले जा की भेल ये की भेल? ई तरुआ पूरा खा गेलै। अहाँ सबके कोई काम धंधा नहीं है अब जे मुंह उठा के बेरी बेरी चल अबै छी नैहर में ये बिना पानी के मछली मरि रहल छै। मिलते नहि छै, कोइ रखते नहि छै, बहुत जगह घूमै फिरै छै तऽ नहि राखै छै। हमरा लग छै लवर गमे गमे लवर नहि करू, लवर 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 कर। यहाँ छी अहाँ, आइ आदमी नहि छी। बहुत हमर नाती के जइया ठेल देलियै का। पीछे पीछे जाके विचार छै किया अगर जाके तऽ जाओ थ आ ओकरा से इहो भीख मांगथिन ग, नहि फर्क पड़तै हमरा। हम हैं गरीब, हमको रोटी कौन खिलाएगा? हम हैं गरीब, हमको रोटी कौन खिलाएगा? पैसा न कौड़ी है, पैसा न कौड़ी है, पानी कौन पिलाएगा? हम हैं गरीब, हमको रोटी कौन खिलाएगा? हम हैं गरीब, हमको रोटी कौन खिलाएगा? हमर घर वाला गेलै हन बाजार, तारे तरुआ बघरुआ छानि दै छियै आ एतै तब खतै गरमे गरमे। आ बासमती चाउरके चावल गेलखिन हँ लाबै लए, अयथिन तऽ गमका गमका के खेबै भात बना के, ऊपर से तरुआ पापड़ तिलौरी सब रखबै एहिमे। खायमे जे तरुआ मोन लगैत रहै छै, बाप रे, कचरि कचरि कऽ खबै आइ तरुआ आइ दुनू पानि, बाप रे, नीक जे लगत हमरा खायमे। एहिमे सब रङ्गके मसालो धऽ कऽ बनेलियै हनका तरुआमे। हमरा घरवाके मोन करैत रहै छै खाली तरुए पापड़ खायके, यहाँ से कहलियै ताले। कहाँ गेलौ ये? आबि गेलियै? हाँ, आबि गेलौ। बासमती चावल नहि लेली हन? ए, लेलियै हन, देखियौ ने एक बार। उतारू उतारू। पकड़ू पकड़ू। हाँ। आउ आउ। लगाउ। बैठू। कथी सब बनेली हन? तरुआ बनेलियै, बैठू ने, गरमे गरमे अहाँके छानि कऽ खिबै छी। बैठू बैठू। हो हो हो, लाउ लाउ। बैठू। कहली हाँ। इहे चावल के भात बनायब। हाँ, ये तऽ हम खराब चावल भात बनबै छी, अहाँके नीमन नहि लगै ताहि लए हम इहे चावल के बनबै छी। हाँ हाँ हाँ, लाउ ने पानी, लाउ ने पहिले। दै छी। लाउ पानी लाउ। लिअ। गिलास। रुक जा रुक जा, गिलास पर ढारि दै छी, रुकू ने। अली ताले हम तरुआ उतरबै छी। हाँ, जल्दी तरू, गरम गरम लाउ तरुआ बना के। परोड़ नहि ले लेलियै दूगो? परोड़ो के बड़ा निमन लगैत रहै छै तरुआ खाइ लेल, बुझलियै? मागे। हाँ। देखी ना, छोटकी चाची तलुआ तोले कन, अपनो तल ना गोल में तलुआ, आ नहीं तो मंगा दे ना ओकरा छियै। बौआ रे, की करबी, ओकर तऽ घरवला कमाइ छै खटाइ छै तऽ ओकरा सब कुछ छै, आ तोहर बाबूजी काम नहि धंधा करै छौ तऽ कहाँ से खेबी? गरीब लेखा गरीबी जकाँ नहि रहबी। मागे, हमरा चौक लागल या, मोन ललचाइया, तलुआ देखै छियै चाची के चाने तऽ। बौआ रे, दूसरा पर नहि आस कर, बुझली ना? जितना छौ उतना न रह, बुझला कि नहीं? नहीं तो बनाइए दे ना, हम कहबै। हाँ। हम कहाँ से कथी लयो, कहाँ से हम कथी लयो, केना बना दियो? एना कलिया जइए मांगे ले। हाँ? नहीं बा, नहीं जा। ए, ए, मत की देते हमरा। नहीं देतो, तोरा कहै छियै ने, नहीं चच्चू है। देतो। अखन चच्चू है आ चाचू है, कन जाइ छी मांगबे तऽ देबे ना, काल उ तऽ सब जरूर। नहीं बुझै छै दुख, बुझली ना? से बुझती कतै एते जे मरै छी खाय के बेरा तऽ कुछ जरूर दित रहे, बुझली ना? लाउ ने, ये भेल ना? हाँ हाँ, लिअ। आया अहाँके हाथ नहि पकड़तै ई ले कऽ एलियन तऽ खाउ ऐसे, लिअ। केहन लागल ये? बड़ा टेस्टी है, बड़ा टेस्टी। कथी कहै छी का ई बासमती चावल के भात आ रहरी के दाल आ आलू परोड़ के सब्जी बना लू। अरे दाल सब्जी छोड़ दो, चिकन ऑर्डर कर दिए हैं, चिकन आता ही होगा। ओ, चिकन ऑर्डर कर दे तब भात हाँ। बना ली छी वहाँ ले ली की। चिकन तो हमरा खाइ में बड़ा निमन लगत रही चिकन। हाँ। चचा ए चचा ओ, कथी है? चचा ए कलिया कितने चुंदल चचमा पहने चाचू। चश्मा छोड़ ना, चश्मा टूट जते। कलिया चचा ओ, है, हट, एगो तलुआ दे ना। हट, हट, हट। कहाँ कता से कुत्ता बिलाई के जन्म चलि आवे कुकुर बाना सब हट यहाँ से। तरुआ एकरे ला खाइ गरम आबै। गरम तरुआ तर के मुंह ने झरका दिबे हम तरुआ खा आबैया। कुत्ता एगो पर दाना चक्का हुआ। से छुछुआ घोड़ा के एके हट, गो। कुत्ता के तरह नहीं कर, हट यहाँ से। चाची ये अपने को ये ना चचा हट कराऊ नी कथी है? एक के गोई में से तीन गो तलवार। अरे एगो आधा तो देबे नहीं करबो, एगो के बात को बगला कि नहीं तसे। चुना लाल कतो गेल? ये हम की जाने गेलै, देखै नै छियै कतबो मना करै छी, कतबो मना करै छी तैयो ओहि अंगना दिस चलिए जाइ छै, बुझलियै ना? ओ अगना गेलै। है, है, आ सब अथी नहीं है, कथी विचार के चीज नहीं है, भीख मंगा भीख मंगी सब। कोन चीज बनबै छी त मुंह चटचट करै छै चले जाइ। कुत्ता के हमरे ला जन्मा के रखने छै परचटा के, खबरदार करे है कुछो घर में बनबै छी कि कुत्ता नहीं तो हुलक देन चले। अहाँ के घर अंगना में हम अबै छी जे हमरा घर अंगना में जाके बेटा नहीं बुझै छै, छै देखै त कथी भऽ गेल। नहीं बुझे त बांध के रखू कुत्ता के, हमरा रस्सी में कड़ी में बांध के रखू। बुझ रहे लगाम लगाम जहिया लगाम तलक लगाम तरुआ लगाम तर के रखै तने मुंह चटपट चटपट करै छलै। अपना बेटा के समझा दू हम कोनो चीज बनाए तो नहीं ताके नहीं जाए। ए हमरा हम बार बार मना केने छलियौ, तू गेली जावे रे हाय किया गेली रे? तू किया गेली? तू बच्चा साफ बच्चा उपरा सुनबै छै हमरा। हमरा बच्चा के मारने तऽ मारबै नहि हमरा। सबटा तोरे कैल है सबटा, हम कि हम बच्चा भीख मंगा भिखारी सब छ, भिखारी छै। खाइला अन्न बेगर तरसै छ हैं? आ बाल बच्चा कथी करै छ? ई बच्चा छै, बच्चा के तो चल जाइ छै टोले। चाटे के आदत है, तू सब परचट्टा छ हो ना, तें दुआरे हम जाइ छौ मारै। दोसर के मांगला ने बेटा के सिखबै छ, हम नहि मांग मांग के सिखबै लागल छियै। जेने से तेहने बहु। सीधे काटि के केना ने मारबै? ई बात कहै ला देत घर में प्राण त नहीं बुझाब छै, बच्चा छै त चलि जाइ छै, ओकर बच्चा छै त दूसरा अंगना घर नहि जाइ छै। हमर बच्चा नहीं जाए वाला है केकरो घर, हमरा अपने सब चीज के जाए, सब चीज अपने है कर त अहाँ के घर केकरो किया? तू चल जे गेल चले मांगे ना। किया गेलही तू? अपने चचा चाची है ना तेने गेलिए तोर ब्याह एहन छौ कस साल। एहन कसाई कोन है? एहन सच्चा तोर के चचा चाची रहै चचा कहे नहीं है भिखारी के चचा नहीं होया भतीजा नहीं होई। चचा चाची रहै तो ना कते कछि करे जा के पत्थर छै केहन, जेना लगै छै अपना बाल बच्चा नहि छै त दोसरो के बाल बच्चा करे के हाथ उठा के दऽ दै छै, लेकिन ओहो कर के ज्यादे बाज ने भुटिया, ज्यादे बाज नहीं, अन्न नहीं है घर में त ढेला फोड़ फोड़ के खो, माटी खखोर खखोर के खो। ए दोसरा आ के दोसर घर के, में नहीं हाँ। जाइयो, हुल के लागी कुत्ता लेखन हुल हुल अब करे। किछु खाय ओहिसँ भय तोरा किछु। चिंता नहीं करू, चिंता नहीं करू, नहीं होते तो एक टेलर ईटा गिरा के यहाँ से सीधे देवाले घींच दे छै यहाँ से यहाँ। एकर सबके मुंहे ने देखे के भिखारी सबके, एक कुत्ता बिलाई सबके मुंह देखबै त दिन खराब हो जेतै। छोड़ू एतऽ से देवाले घींच दै छै। हे भगवान, केहन दिन दुनिया हमरा सबके देलक जे लोक हमरा बाबू माला बाबू माला। तोरा हमर लोग गलती ये तू किया गेलै ओकरा अंगना? हमरो दया लागिया तोरा मारै छु तो नहीं लागिया से ने, मजबूरी की करियो हाय तो मना केने छलु ने नहीं टोपै के छो म। तलुआ मांगे ला ते गेल छली, कोनो अगला सोना चांदी मांगे गेल छलियै। किया गेलही? किया ने मारि खेली? नहीं जीती नहीं तू मारि खेती। मारा डरे के रहते त तोरा जरूर कने न कने दिसको बेटा, लेकिन देखलही अखन कते मार मार के तोरा भगा दे। जे जुटो सएह ने खेबी कि दोसर के अंगना जब मांगे ले कोनो चीज? हमरा तलुआ खाय के शौक या, हम तलुआ खायब। ठीक छौ, हम जाइ छौ काम पर, तकर बाद आबै छियौ, तकर बाद हम खिएबौ। जाओ काम पर। हाँ जाओ, देखियो ग काम ठीक काज छै। घर लागत त काम क के या पैसा आर ल के, बुझलियै त ठीक छै, तरुआ ठीक बना छै। देबै। जाइ छी तऽ चुप बौआ चुप। हमरा बाबू मार लगे, हम नहीं ककरो टोकबो जा। तू ओहि अंगना नहि जेती त नहि ने तोरा मारती तोरे बेटा रे। गेल ह बाबू काम करे ने, पाइ लऽ के त तेल आनि देबो, आलू परोड़ आनि देबो, सबके तरुआ तोरा बना के खिया देबो की। बना देबी ना? हाँ बना देबो रात में। छाछ में बना दिया हम क्या बतलुआ। हाँ हाँ ठीक ठीक छै बना देबो। चुप चुप, तू हिये पर रह की। कतऽ जाइ छी? हम मशीन पर से आबै छियै, आटा पिसाबै जाइ छियै, आ तू ओतहि रहिया, कतौ नहि जइहा। देखै छी कमरो जाइ छी तऽ मारि खाइ छी। आ तू हिये पर सुत के ठीक है। हाँ हिये रह हम आबै छी कन मशीन पर से सुत रह तू एतऽ कहीं ना गहूँ जाइह मशीने पले छे हाँ ओ तो लोग जल्दी आइए हम तलुआ के चार्ज में सुनू ना के कहली कि फ्रिज के ऑर्डर कऽ देलियै हन भन्ने ऑर्डर कर देली फ्रिज के कहला हाँ। हम ओहिमे बैठ के जरा एक घंटा त ठंडा ठंडा देह हो जते ये आ लोग छम छम देखी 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 बाप रे ये बड़ी- तू ठंडा हबी कहियो पानी ठंडा होता है माने हम नहीं ठंडा होबा हाँ तू ठंडा भ जइहा बाप रे, फ्रिज में रखबै पानी ठंडा पीबै खूब ऐश मच करबै ओमे फल रखबै या कुर्सी रखबै सुन न कथी कहै छी की? आ ओहिमे ना ठंडा लाके अथी कथी कहै छै ओकरा माजा स्प्राइट आ लाकर का खूब मजा से बाप रे पीवे दुनू के नहीं ये दुनू गोटा पेप्सी में पाइप लगा के एनी से हम पीबो ओनी घुट से घुट पीबो घुट दुनू घुट पर पियम की फ्रिज लगेबै फ्रिज है। मैं तो एसीओ लगा ले लगा लेबै कतऽ पर रखबै या देखा ना तलुआ खा के कना उनके चले नाच के चले नाच के चले प्लीज लगे बे प्लीज लगे ता अरे तुली बनी पलेट में तलुआ उन्हीं ते लागल छी हूं जाबे के लिए ताबे पलेटो में का वो तलुआ लो ले छी आ खा ले गुबुल गुबुल कह के नहीं तेली जेते चलाइए के हम लो जाइ छी मांगली तऽ नहीं देलकै अपना बुझ में चलाइए दै छी हुआं हे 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 गदे गदे ई ई कर फट एकरो नहीं देली एकरो नहीं देली की भेलियै की ई तरवा पूरा खा गेल हमर कुत्ता के बच्चा तरुआ तरुआ जुठा देल कुत्ता के बच्चा तरुआ भिखार के जन्म भिखारबो के जन्म तरवा क्या खेल हमर भिखारी कहीं बाप रे चोरी को के करबै हमरा हर ई भिखार तरुआ जुठा मारे सकल छी कसे मारे बेटा की मारबो कथी के साथे एकरा लागी एकरा मुंह में ना आग उठा के धऽ देबै चूल्ही में ना जोड़ देबै चूल्ही जोड़ के एकरा लागी तरुआ छानि के रखने बाप रे को ने खा देलक एकदम सोहर प्लेट कर में के जुठा देलकै कुत्ता जुठा देलकै जा ए कुत्ता बिलाई सब जुठा खाइ हां ये चस्के नहीं ये भुटिया चस्के नहीं ये चस्के नहीं चस्के नहीं ले ले चल तलुआ ले लिया ना नहीं, हमर तलुआ छानि के दे। नहीं ले चल तलुआ फेकली नहीं लिया फेकली नहीं उठा मारू एकरा बढ़िया से मारू मारू खो तरुआ खो नहीं खो खो तरुआ फेंक दे खा दे तू खो बाप रे बाप लोहन मा कऽ के रखने रहियै ई सब हमरा कहियो आँख ने देखने है जे पर चट्टा कहीं के री मार के हम सीधा कऽ दो मार के हमरा नहीं एते टपला दिन के मारे में एकर रोक सरका दम सीधे हम की भेलै बौआ रो मार लगे चाचा चाची किया मारलकौ सबटा तोरे चाल करिश्मा तोरे तोरो न छोड़बो तोरो हम मार के मारू मारू ये हाथ लगा छी बेटा का चोरी वाला धंधा कथी चोरी वाला की चोरा तरुआ पलट में से चोरा के खा लेलकै हम सब ताबे गेले घर में ताबे हैं के चोरी रे किया चोरी तू लेबे गेले तऽ गंदे माले लगला बोले सब के चले बोले की याद आता की याद आता हमरा चुनी तर ई कुत्ता बिलाई हमरा कोनो चीज न कोनो चीज पूरा हमर ना करै छी। एकरो के चुना मुंह पर छोड़ देती ठोर फेर हमरा सामने में मारि सकै के करबै के करबै करबै? पाठी में हाथ दऽ के पटक देब आहा हमरा पटक देबै तू अपना के फंसा दे भाई के की बुझै छियै कथी फसे भाई कथी ने फंसा दे ई आग में सब थाना पुलिस के मैनेज कऽ लेबै बच्चा के मरनाइ मामूली बुझै छियै तऽ ओहर बच्चा बच्चा के के जन्मे छा पर चट्टा के कला जन्मे छा जे तरुआ खेला कुत्ता नहीं तऽ लेर चुआ बच्चा के मरनाइ बहुत आग महंगा पड़ जाए एखन देखै सुच्ची बिल्ली लखन जे तकै छै गुल्लुर गुल्लुर फेर एकरा भात पड़ैया हमरा सामने में ई कचरा पट्टी खोलने है कचरा पट्टी सुगर के बखोर बना ले घर में निकल सब सने निकल जा घर से निकल घर से। किया तोर लगे छियौ लगा छे लगे जे छियौ पैसा के तोहर। जरूरी पड़ता हम देबा निकला दुनू से तोरा कोना हम निकल जाए भीख मंगा भीख तू मंगा सर के दो तोरा ले हमर इंसल्ट होई है लोग सब आई है करो कुटुंब सब आवे त कहे कि सुगर के बखोर के बना के रखनी है त हमर घेर बेइज्जती ले होई। अपन घेर ले छत बाली से घेरबे किया तू सब निकल जा जे पैसा तोरा लेके हम पैसा तोरा दऽ देबै जा हरिद्वार जा किया हम चल जाओ क्या गोल के क्या जा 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 से साई ने देखलू मोन तो हिया बैठे हिया बैठे फंसे फेर की बुझै छियै ये सोचे हम सोचे बेटा गिर देम धके तू आ ले लगा जाओ तना भीख मांगा पाती पाती दाई के दम ए पाती पाती फेंक रस्सी जर जाए लेकिन ऐठने जाए बाप रे खेला त तरसै है कुत्ता बिलाई सब एक रोटी एगो आधा टुकड़ी रोटी ले एक रत्ती भात ले आज ताली खबर चला नहीं नहीं जबा हाँ, तू नहीं क्यों लाने टपी है। जेबा तू क्यों लाने जेबा नहीं टपी अरे है। के छिछिया छिछिया खाए छिछिया ला चोरवा कुत्ता के बच्चा नहीं त चल तू यहाँ जा कुत्ती के बच्ची गेला कि नहीं तोरा हम मना कर छे किया जा छौ किया प्यार दै छौ अंगना में यौ हम चलि गेलियै मशीन पर आटा लाबऽ लग कहलियै बौआ सुतल रहियै तू सुतै आबै छै हम लऽ के तुरन्ते आटा तू कतौ नहि जेबही। आ तब देखियौ एलियै तऽ देखै छियै चारि चोरी के मारि मारलक गया बुझलियै तब बाप रे बाप एहन ने हम देखलू बेटा के हरदम रगड़ करबैत रहत कनी कनी बात ले तरुआ ले अथी ले एक दिन एक दिन बेटा रे भगवान जरूर दिन फेर दे बुझली ना अपनो सबके घुमतै दुनिया बुझली बाप रे मैं गया हाँ हम तो कहे छे कि चल किछ दिन नानी गांव में लो अब अपना जब जब गोला अगला नहीं मुंह देखे के तो ठीक है कहले बेटा चल जब घर चाहे कर माले कर कनाए काम करे गेले तऽ की भेल अहाँके की काम मिलतै क्या गो ठेकेदार लग गेलियै कतौ न रखलकै हमरा क्या गो लग पुछलकै अहाँ बुते की काम है बूढ़ा सब ठेबै तऽ सीधे पचक जेबै अहाँ हे भगवान की हम करबै आब तऽ केना दिन दुनिया चलतै केना घर खर्ची चलतै देखै छियै सामने मे हमरा अपने टेंशन यऽ कन्ना आबै जे खायब नहि खायब से अलगे टेंशन ई अलगे हमरा टेंशन दैत रहत नहि तऽ चलू हम नैहरे जाइ छी बुझलियै ने ठीक है चुना लाल बौआ कहलकै हँ चलू चल चल नानी गाँव में दू चार दिन रहब होते एहि चाल सबके मुँह नहि देखबै छै चाची सबके जल्दी ओ केहन एलै जमाना केकरो कोई नहि छै ओ केहन एलै जमाना केकरो कोई नहि छै बिना पानी के मछरी मरि रहल छै केहन जमाना आबि गेलै जे कोई जे है कोई मरल रह जेतै लेकिन केकरो कोई पूछे वाला नहीं है ये जमाना में केकरो पूछे वाला नहीं है का आ एक समय रहै जे कुछो भऽ जेतै एक दोसरा के लोक मदद करै ओकरा जे है लोक सहयोग करै साथ दै रुपैआ होइ चाहे पैसा होइ चाहे मेहनत होइ लेकिन एहि जमाना में कोई केकरो पूछे वाला नहीं कोई केकरो पूछे वाला नहीं आ अपने यहाँ चलला रहै छी माल जाल के अथान बथान करै छी के सानी पानि लगबै छी तब जा कऽ पुतहु खाय लए दैया नहि तऽ बैठल के देतै बैठल के देतै हमरा खाय पिए लए जब तक साँस में आँस है तब तक हाथ पे लारि रहली है माल जाल के सेवा सत्कार में लागल रहै छी तब जा कऽ पुतहु खाय लए दैया ताहि दुआरे दिन दुनिया देखैत देखैत बाबू अपने आप सोचि रहल छी। बाबू गोर लागै छी दाइ हाँ बाबूजी गोर लागै खुश रहू नमान खुश रहू खुश रहू नाती ना ना ओ गोर लगै छिया खुश रह खुश रह रे बौआ रे रे कथी लए नहि अबै छलै नानी गाँव तू कथी लए नहि अबै छलै आँय कते दिन देखला भऽ गेलौ तोरा ना ना ओ की कहिया नहि आबै छलियै एहि दुआरे हाँ। कि माय बाबू नहि नहि आबै छलै तें नहि आबै छलियै हमहूँ सही कहै छक आइ गे केहन भऽ गेला तू निदर्दी बेदर्दी बाप पर कहियो ध्यान नहि तोरा अबै छलौ आइ अइते जैते लहिरा भेलौ तोहर ना तऽ कम से कम जे आका भेट मुलाकात करैके चाही लेमान किया नहि अबै दै छलियै हमरा बेटीके अही बोले छला कहलियै तू किया नहि आबै छला अपने आय हम सब नहि आबै छलै तऽ तू नहि आबै छला रे बौआ हमरा तऽ फुर्सैते नहि मिलै छलौ बुझलही खेत पथार से करै छियै का बाड़ी झाड़ीके साग सब्जी उपजबै छियै माल जाल से है का सब हमरे पर चलि रहलै हँ अगर छोड़ि देबै तऽ ई सब माल जाल बिलटि जेतै खेत पथार से नहि होतै बढ़िआँ जकाँ ताहि दुआरे टाइम नहि भेटै छलै लेकिन कमसँ कम तोहूँ सब अबल जबल कर आइ नीक नहि लगै है का बाबू हम भौजीके दुआरे नहि आबै छियै बुझलह ने कहलियै जब हमर बाबू एबे नहि करै छै तऽ हम कथी लए जइयै दूरा पर ताहि दुआरे की कहै छै बाबू अन्न अन्न पर निपोहित भेल छी कने से बुझलह तऽ तू सहिए कहै छह का एते बाड़ीमे साग सब्जी उपजै है का मन हमरा होइत रहै है जे एते भिंडिए तोड़ि कऽ एते घीरे तोड़ि कऽ एते सजमैने तोड़ि कऽ बेटी कतऽ दऽ अबै छी लेकिन पुतहुके जे एक बेर मुँह देख लै छियै डर पहुँच जाइ है अन्दरमे जे कहीं अझट बात नहि कहि दिए उएह दुआरे ताहि नहि दुआरे सोचि के डर। आबै छियै ने आ दमादो के काम धंधा नहिए लागै छै कहियो नहि सब दिन बैठले रहै छै अपन बुझलह परसू खिना जे इएह टा सजमनि तोड़ि कऽ लबै छलहुँ तोरे यहाँ पर आधा रास्तामे देख लेलकै की कहै छै छीन कऽ लऽ कऽ चलि गेलै तऽ बुझक तऽ हम केना आइए दूरा पर से कहब ना ना हो कहलिया चिंता कि नहि आइ एहि दुआरे हम हमे आ बाबू एलियै हन कि बुझते जा घर के परिस्थिति की एखन पूरा डगमगा गेलै काय काय पर बुझा अथी या अरे कुछो दिक्कत भेल और तकलीफ भेल तऽ हमरा कहिते ने तू सब आइ बुझक हम कोना मरि गेल छली चल चल घर पर चल कहलियै ना ना ओ भूख लागल है बल चल हमरा तऽ चल ना मामी बनेने होतौ खाना खइहा ओतै पारू हाँ। दाइ हाँ बाबू बुझा एतबा ने बाबू हो हमर देवर जे हम मंगला से साफे ने देखे चाह दुनू प्राणी हमरा बेटा के चार छोड़ के मार मारलक आ हम बजे त हमरो दुनू प्राणी के मारलक ओ ना ना बुझियौ। एगो तलुआ जे लऽ लेलियै ताहि खातिर एले एले हमरा मारलक चाचा चाची खैर ओकरा भगवान भला करतै भगवान करतै भला जे आदमी पर जे शोषण करतै तऽ आइ तोरा सबके रहे दै नहि चाहे ओतऽ पर रहे नहि दै चाहे चाहे कि सबटा जमीन हमही हफिया ली आ बाबूके तऽ बुझिते छै काम काज लागै नहि छै एकोटा रुपैआके आमदनी नहि छै आ ताहि खातिर अन अन बुझै पता छियौ हम बौआ, बुझै छियौ कनिया कनिया ये मामी भगना यार मामी गोर लगै छी मामी गोर लगै ननद से आयल हन। बैठ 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 लेमहान चौके बैठू चौके बैसू हाँ भेले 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 चौके बैसू बैसू चौकी पर ई सब कहाँ से चले लै बुझ बुझ आबि गेलै पर हमर माथा खराब करेला देखै छ आ बुढ़बा कते खुश है कते ऑल दल कर रहल है के आँय एनाही तऽ एक बेर आयल रहै तऽ 3 महीना रहि गेल रहै आ जहिया ई अबै है तऽ जाइके नाम नहि लैत रहै आ से फेर चलि एलै फेर चलि एलै फेर हमरा नौरिन बना कऽ राखि देत फेनो नहि हम नहि करबै धरबै हम कथी के करबै से दाइ आन पंखा में घरे में बाबूजी के केहन बात करै छथिन बाहर नहि बैठते कि घर में की करते जाकऽ हाय तऽ गर्मी में केना बैठतै का आइ अहाँके ननदोसी आयल है का ननद आयल है भगना आयल है तऽ अहाँके तऽ खुशी होय के चाही पंखा खोल दे पंखा खोल दियौ टीवी चले बिना मतलब के नहि हमरा हाँ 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 होय हा बुझलखिन ना फालतू के नहि हंसै छी हम टीवी चले ना मामी टीवी देखबे कथी ला टीवी चलाऊ हम कथी ला टीवी चला कर साइड में जाकर बैठू ना बच्चा जी के छी त बच्चा जी का रहू ना कनि पिछले पानि बार दिअ जे ने हम आयल प्यास रही- लागल यऽ कनि प्यास आ, चुप रहू पिछले बार जे आयल रहे पता ना रिमोट में की रिमोट से की कर देला नहीं कर देला हमरा एलसीडी खराब भ गेल आँय? ए हम कहाँ कुछ खराब केने भऽ की चलिए करबै धिया पुता है का धिया पुता के बात के नहीं दिमाग में लगाबू हाँ हाँ धिया पुता तो जाके कहै छी टीवी के उठा के पटक दू हमर पंखा के तोड़ दू सब कछु के तोड़ फोड़ दू धिया पुता है ना नहीं बुझावे है बात बजत पकठल पकठल कहना धिया पुता खैर उ सब बात छोड़ू कनि चाय बना दियौ आ दियौ मेहमान के पानी पीतै आ चाय में कनि पानी नहि फेटबै अगब दूध के बना दियौ अगब दूध ठीक छै बाबूजी हाँ कहलियन की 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 कनि सुनत ना की कहै छी चाय कहलखिन बना देला नहि हाँ पानी नहि फेटबै ओहिमे अगब दूध के अगब दूध मेहमान एलै ना मेहमान एलै हाँ तऽ कहलियै अगब दूध में कॉफी पाउडर मिला के बना दी कॉफी कॉफी पाउडर जे मिला देबै तऽ आरो अति उत्तम हाँ कर कुटुम जे अबे तऽ ओकरा नीक जकाँ आगत भागत करैके चाही आइ ताहि दुआरे कहलहुँ हँ दियौ दियौ आ खाना धारि चढ़ा दियौ ओकर दालि भात तरकारी ऊपरसँ तरुआ से छानि दियौ बेटी दमाद हमर आयल हँ अच्छा एकटा बात कहथिन हिनकर बेटी दमाद के हम दाइ नोरिन छियै आँय कि मुँह उठा के एक महीना पर 1.5 महीना पर 10 दिन पर चलि अबै के आ 2 2 महीना 3 3 महीना रहै कथी छै आँय एना किया बजै छियै कथी लए ने बजै छियै? ओकर लहिरा नहि है लहिरा है ना आ बाप जे है तऽ जाके कऽ कऽ देतै अपने हम नहि कऽ कऽ देबै जाके चूल्ही लग बैठल बैठू चूल्ही लग तब पता चलतै अच्छा कि गर्मी में केना के खाना बनबै केना के पीना बनबै से कहना दालि भात तरुआ बघरुआ तरि कऽ दे लोल ने झरका दिअ हम। या छठि पुतहु रहतै आ ससुर भऽ कऽ हम खाना बनेबै ई शोभा देत हिनकर बेटी जमाई है ई जाके बनावत को हम नहीं बनेबै कनिया ऑर्डर दे हमरा अहाँके लग बीच में जे बात है से रहे दियौ लेकिन हमरा बेटी दामाद के बात नहीं पता लगे के चाही बुझलिए बेसी हमरा लग फटर फटर लबर लबर नहीं करथुन न तो सबके मुड़ी पकड़ के भगा देबै सेहो हमरा अबै ही से सेहो अबै ही बाप के जिरा समझ के चलि अबै है ना मुँह उठा कऽ आँय चलि अबै तऽ है हम बजलियै हन अहीं कहियौ ने आ बेचारी दुखियारी है भौलल भटकल एतऽ आबि गेलै तऽ ओकरा बेला दियै आब देखत केना के बेलबै हिस्से मामी ये आ चुप रहू कालू की भूख लागल है बल जोर खाय ला दिया नहीं ये जाके नाना के कहू हमरा नहीं कहू हाँ ये दाई एगो बात कहू अहाँ सबके कोई काम धंधा नहीं यऽ अपना घर में जी नहीं टिकैय आँय जे मुंह उठा के बेरी बेरी चल अबै छी नैहर में ये लाज लिहाज के ठेकान नहीं यऽ हमरो सबके नैहर हते मातबर नैहर है कहाँ जाइ छी मुंह उठा के कोनो काम प्रयोजन रहै है तबे जाइ छियै आँय कि एना मुंह उठा के उठ खड़ा भेले चल एलै नैहर आँय ई कोन बात भेलै एकर मतलब लाज लिहाज नहीं य ये त घर वाला काम कोई य काम नहीं धंधा करला नहीं चाहे त दुआ चलबै छी पेट पोसेला जम दूध के ल क काम मिलते नहीं छे कोई रखते नहीं छे बहुत जगह घूमे फिरे छे तो नहीं रखे छे भौजी लेकिन एना कथी ला अहाँ बेइज्जती करै छी हमरा कथी बेइज्जती नहीं करू बड़ बर्दाश्त करै छी हम छी साथे बर्दाश्त करै छी दोसर भौजाई रहैत ने तऽ ठोंठी पकड़ के भगा देते हे। तऽ ठोंठी पकड़ हम के कोनो खुशी छे नहीं एलू अहाँ के ओतऽ अले ज्या दुख आता दुख पड़ल या त्या ना एलू ये हमरा लग तऽ लबर गमे लबर गमे लबर नहीं करू लबर लबर नहीं करू देखियौ लबर लबर करला यहाँ छी अहाँ आइ आदमी नहीं छी बहुत हमर नाती के जे यहाँ ठेल देलियै का बाबूजी मारै छे उठ केहना बात हो रहल छी गरीब आदमी यहाँ एकरा जे एना जे बर्ताव करबै गरीब आदमी कहाँ भऽ के रहतै गरीब जे है ना तऽ कहथुन ग तीनों प्राणी कटोरा लऽ कऽ भीख मांगते जाकऽ स्टेशन पर आ नहि होय तऽ इहो चलत एकरा सबके साथे धक्का मारि कऽ निकालि देबै हिनको हम आ खाना पीना सब बंद कर देबै ओ धन छै के माल दलका कन देख देख बाबूजी हम जाइ छी ले मारे ओ ना ना चला हम नहीं क्या पियब आए हो आयल अतिथि के एते बल का अपमान करता है हाँ, हाँ, बड़का पाहुन छै ना आँय? 56 व्यंजन बना कऽ देबै आसन लगा कऽ देबै खाइ ले हाँ, छोड़ू खाना नहीं बना कर देबै तऽ कम से कम जे है 5 किलो चाउर आ 5 किलो आटा दऽ नहीं नहीं कोई जरूरी नहीं बना कऽ है खेतै। बला बेइज्जती केलक मामी अब बेइज्जती कऽ के हमला कहते अब पानि पी लेला तऽ हम पानि पीबै है तऽ जाउ ना तऽ अब गुरुजी के खाइ आबै ला जाउ ना बाबू जाइ छी अहाँ अब कहियो ने हम नहीं आवत है नहीं आब घुरि कऽ बुरा नहीं मानिए ई बात के बुझलही कथी बुला मानिए कथी बुरा नहीं कथी मानब, बुला तोरा मानिए पुतहु छौ, जा रही है, चल बा चल जानते छी नूने लती के अब नहीं है भले भूखले पेट ई कतऽ जाइ छथिन पीछे पीछे जाके विचार छै किया अगर जाके तऽ जाउ थ आ ओकरे साथे इहो भीख मांगथिन ग नहि फर्क पड़तै हमरा नौकर चाकर रख लेब गाय माल हम बड बेटी पर दया आबै हम माया आबै हा के बुढ़बा बुढ़ौरा कहीं के जो दू वक्त के खाना दै छियै ने खाय ला ओहो नहि बंद कर देला तऽ हम फेर कहिया तू से फेर कहिया आ बेटी तऽ मजा आय के बाद घर पर ये ला तऽ हम ओते से झटिया के भेल गेबै रवियासन यहाँ रखने रहबै बड लार पेड़ दुलार देखबै हा दुलार देखावे के होत तऽ हमर घर से बाहर है हाँ हे भगवान कोन दिन हमरा बेटी के देखे के भेट रहल है? कोन दिन ये छै तऽ बाप हमरा बेटी के हमरा दुआरि पर पानी नहि मिललै पिए के लेल चाय नहि मिललै पिए के लेल भूख ले एलै बेचारी भूख ले चलि गेलै। कनिया कनिया छियै हाँ दीदी कहथुन कथी करै छी साग कुटै छियै साग हमर फेवरेट छै मांगि कऽ आनली हन कतहुसँ आबि जाइ छै मांगि कऽ खराब भऽ गेलै सेहो साग कहियौ बैसू कहलहुँ कि जे कनि 1500 छै तऽ हमरा चला दिअ ने पैसा दै लए नहि कोनो बात छै लेकिन एक महीना तक दऽ देबै ने हँ ये कनिया दऽ देब हम कहलहुँ ने काज काम लगतै बस भेजतै हम अहाँके दऽ देब कहियौ कते लेबै तऽ 1000 दऽ दिअ ने लिअ 500 500 1000 ठीक छै से हम अपन घरवला से चोरा के देलहुँ हन हमरा टाइम से पैसा दऽ देब हँ ये कनिया अहाँ कहबै तब बुझबै हम बुझै छी बुझलियै हँ। आ ठीक छै तऽ हम जाइ छी ठीक छै ये देखियौ छिछियाल बुआल गेल छलै छिछियाल बुआल चल एलै ये के अहाँके भौजैया ये के चलि एलै हाँ ओकरा बाँस गरास होय वाला है झाड़ू खड़ा मारले होती भौजाई सब फिर बागल बागल तऽ बागल होती। पहिले कहै छलियै कि एकरा नहिरा में बास होइत एकर भाई बहन सब देखिए कन्या ने। अरे बा, गुबदी मार के बैठल है हमरा बुझा खानो पीना नहीं देलकै खाय लए आ भगा देलकै हो ने हमरा भूख लागल हो बल जोर ढेला फर फर खा ना ढेला फर फर तबे बुझाइ छलै छानि कऽ रखने रहलै नैहरा नैहरो में ने बास होले बड़का बड़का तरुआ छानि छानि कऽ रखने तरुआ छानि छानि देखी ने चाचा जी के केना ताना मारि रहल है आ केना नाचि रहल है रे जे हो छै केना अपना सबके देख के की करी बौआ अखन ओकर सबके दिन नीक छै ताहि दुआरे कूदै फानै छै की करबही अपना सबके दिन जे अधला छै ने गरीबी चलि रहल छै तें से ओते ताना मारै छै एक दिन एक दिन भगवान अपनो सबके देखतै बुझलही ने नानी गाँव में नहीं देलको मुर्गा मछली बना के खाय ले मामी भगा देलको धक्का मार के जिम्मे देख जी केना को आय आय बोले दह खाली तरुआ छानि छानि कऽ रखने रहलै तऽ आगू में सुन भैया तू जे एते तकलीफ में छ तऽ हमरा देखल नहि जाइ है, हमरा रहल नहि जाइ है, करेजा हमर फाटि रहल है। भैया हम तऽ कहै छा कि घर दुआर जमीन जथा छोड़ि दऽ आ जा स्टेशन पर तंबू गाड़ि के रही है, ओते पर कटोरा लऽ के भीख मंगी है, एकर जते मुआवजा हत हम पैसा दऽ देब। जा जा। पूरा कोन हम थोड़े करियो, जे मुना से हम अपना दिमाग से चलो। खबरदार, तू ई की बाज रहली हन मंगला रे? तू की बाज रहली हन? ई कतऽ जेतै भीख मांगे? अरे हमरा की गोर लागे छै तू सब? अरे कनिको शरम होता तऽ डूबि मरतै। आँय? गोर लागे छै। अरे हमरा किया गोर लागे छै? अरे तोहर हम हाल सुनलियै, तोहर सबके ई हाल हम सुनि कऽ जे छै हमरा रहल नहि गेल। बुआ गोर लागे छै। आनी के रह बाबू। मंगला, ई की हम सुनि रहलियै हन रे? आँय? अरे तोर की पराया हो? अरे भैया हो, एक माय बाप के जन्मल छै। आँय? अरे आन बिरान से तू बदतर कर रहली हन, तोहर तऽ बड़ भाई हो रे। आँय? अरे एगो राम छलखिन आउ दीदी, आ एगो बैठू, लक्ष्मण बैठू, छलखिन। बैठू। जे राम लक्ष्मण छलखिन, जतऽ जतऽ राम जाइ छलखिन ततऽ ततऽ लक्ष्मण जाइ छलै हन। हर दुख में हर सुख में जे छै ओकर साथ देलकै। आँय? अपना भाभी के मायो से बढ़ि कऽ चरण हुनकर सेवा केलकै, एतऽ तक कि नजर उठा के ऊपर नहि देखलकै। आ ई तू कोन, ई राम के जगह जे छै लक्ष्मण के जगह तू रावण पैदा लऽ लेलही बाबू के रे? आँय? बहिन तू केहन बात कहै छै? अरे हम एकरा सबके कए बेर कहलियै कि कोनो चीज के दिक्कत हो तऽ हमरा कह, लेकिन ई सब मानबे नहि करै है। दिक्कत होइते तऽ तोरा हम अखने सुनलियन, तू कहै छी बाटी लऽ भीख मांगऽ ग। तऽ कोन आँय? सा बड़का बात कहि आँय? देलियै? आँय? तू ई बात बोल रहल है तहन तऽ तू जरूर एकरा दुख दैत हेबी। हमरा तऽ आँखि के कान के सुनल विश्वास नहि भेल, लेकिन आइ आँखि के देखल जे छै विश्वास भेल। आँय? ओ गे बुआ, एतबे नहि, एक दिन आ चाची तलुआ चललक ना, आ जे जे हम लऽ लेलियै तलुआ हाथ में, तऽ मानलक हमरा दुनू मिल हे के। भगवान, कहू तऽ आइए कनिया, अहाँ केहन निदर्दी छियै? आँय, नहि संतान देने है कोख में, ताहिके मतलब की अहाँके ममता नहि जागैया? आँय, आइए केहन छी? एक औरत छी, औरत के एगो ममता होइ छै, ओ ममता जे छै चंडालनी केहन बनि गेली? आँय, ओ की दोसर छै? ओहो तऽ अहाँके बेटे लागत। आँय? हम माना केलियै ये तरुआ छानै छै बाद में खायब, ई तऽ छानते खनी लेके नहीं खा गे, लेलकी। चचो मालक उंगला उंगला के आ लाइत लगे, आ चचियो मालक लाइत लगे, आ मैं बाबू कुछ बात लगे तो मैं यो बाबू के मारलक। कही बही तो तुम्हारे मरल के सेनी के उंगला उंगला पिटल के तरुआ कर। अरे आ मंगला। ओतबे ना की कह, ई गल गेलाली चल के आ तू चल जा स्टेशन पर तंबू गाल के आ भीख मांगिया कतोला लोग के। अरे कत्ता जेबही, कत्ता जेबही तू? कियाकि माय बाबू के हर चीज पर तोरा सबके हक छ, ना कि एकरे नहीं जलमेने छ, सबके हक छ। झली की जेतै कत्ता? आँय? तू एते किया जे तू बजै छी तऽ लऽ जाहि तू अपना घरे रखी। किया लऽ जेबै हम? लऽ जाहि ना किया अपना लऽ घरे। जेबै? आँय? बड़ा हमरा लऽ जाइके मेहनती रहतै तऽ हम हरानी जहिया समय हेतै लए जेबै, लऽ तोरा जेबै। जैसा निदर्द नहि बनबै, बुझलही कि नहि? आँय, हम नहि बुझै छलियौ मंगला तू एहन छ। अरे तू हमर छोट भाय छै रे, कते लाड़ प्यार से जे छौ तोरा ई काम भाय। काज करता जाइ छथिन ने, आँय? आ हम सब खाइ पियै छी तऽ हुलकी मारे अबैत रहै छी। ओ ताहि के हम अहाँके हुलकी मारे आइ चलते कि अहाँ जे बड़का तलेबर छियै ने तऽ अहाँ हुनका दिन कटा देबै, ताहि चलते अहाँके हुलकी मारे। अहाँ पैसा लऽ कऽ भागि गेलियै से अहाँ कनियो लाज शरम नहि होइया? है, के छी अहाँ? है, अहाँके लऽ लेलक हन 1000 रुपैआ, पुछो तऽ 1000 रुपैआ लऽ कऽ कते दौड़ेलक हन, हमर चप्पल खिया गेल। अरे चप्पल खिया गेल, पैसा ला अहाँके दौड़ेलक लऽ कऽ सएह कतौ से चोरा भागि कऽ देने रहियै। अरे मानै छियै केकरा ने के चला दै छै मुसीबत पर। आँय, ओकरो मुसीबत छलै, अहाँ चला देलियै, भागि नहि ने गेल कतौ। बेसी नहि बाजू, कहियो पैसा देतै नहि तऽ लाउ पैसा। 1000 रुपैआ लऽ हमरा दौड़ा दौड़ा के चप्पल खिया गेल। अरे ओकर स्थिति सएह से देख चला रहलियै देलियै। या कि कते खराब छै, उ कतऽ से पैसा देत अहाँके? तऽ लेबे घड़ी में नहीं ने लेबे के चाही, हमहूँ तऽ सएह से चोरा के देने रहियै पैसा। देखियो आइ अहाँ छी पैसा वाला, लेकिन काल्हि होके अहाँके केकरो से बेगरता लागत तऽ अहाँके जरूरी नहीं पैसा लागत देतै। हमरा बेगरता, कहियो पैसा लाओ, पैसा लाओ, ला शरम नहीं है कनियो जे पैसा रखने छी अहाँ, दौड़ा दौड़ा के हमरा पैर के चप्पल खिया देली। तऽ हमरा पैसा होत तऽ हम दऽ कहिया देबै पैसा होत? हम कहने रही ने अहाँके से हमरा दऽ दे, हम सएह से चोरा के पैसा देलियै अहाँके 1000 रुपैआ। हम देब ना अहाँके, कथी लए हल्ला करै छी? हमरा तऽ देबऽ पड़तै जवाब। की कहै छी? की कहू? कहली अहाँके कते पैसा यऽ? 1000 रुपैआ है। 1000 यऽ? हाँ। ठीक छै, हम अहाँके पैसा दऽ देब। लाउ। लिअ अहाँ 1000 रुपैआ। ब्याजो चाही? है, ब्याज की दे, पर्स टांग के स्टाइल मारै छी, हमर सुपुत रुपैआ लाओ, जाइ छी हम। अहाँ जैसा स्टाइले न मारै छियै ना कि मुँह के बोली तऽ नहि ने बदलै छियै। पैसा लेबै घड़ी अरे में मुँह में पैसा लऽ प्रेम लैया। बना के रखू, तऽ एहन प्रेम घमंड से पर लऽ नहि लेलक पैसा, बस अखन गायब अरे भऽ गेल जाओ पैसा अहाँके लऽ कऽ। मिल गेल ना जाओ हाँ जेबे ना करब हमरा पैसा मिल गेल तऽ अच्छा ठीक है जाओ जाओ वहाँ जाओ भौजी कनिया की कहै छै बुआ की सब पैसा लेने चले एहि दुआरे कि चाहलकै कि बाबू एहि बेर जैते धान रोपनी में पंजाब लेकिन पंजाबो नहि कोइ लऽ गेलै छातमे कहलकै कि टोला बुते हेतै धान रोपल ताहि दुआरे ओ पैसो उठि गेलै आ कोनो कामो नहि भेलै पैसाके रे बौआ सब आ कोइ ताहिके लए कऽ छदा नहि पेलकै ओकरा तोहर बाबू की ओकरा नहि एते बुद्धि छै कि हमरा बाल बाल बच्चा परिवार छै लेकिन गरीबी जिंदगी जे कहै छै की करबिही भगवान जकरा जएहमे दै छै तऽ उएहमे ओहो तऽ गुजारा करबाबै हो रे आ दुनियावला के किया दुनियावला तऽ ताना अरे दुनियाके तऽ छोड़ तऽ अपने खराब छै तऽ दुनियावला किया नहि ताना मारतै लेकिन मंगलाके हम एहन समझै नहि छलियै ई मंगला केहन निर्दर्दा भऽ गेलै कहू तऽ हमरा तऽ अपने आपके शरम होइए कि हमर छोट भाय होकऽ आँय बड़ भायके केहन संस्कार यऽ राम जकाँ आ छोटके लक्ष्मणके जगह रावण पैदा लऽ लेलकै हमरा बाबूके मंगला अरे तू केहन भऽ गेलै रे आँय केहन भऽ गेलै तीनू भाय बहिनके कते लाड़ प्यार से जे छै भाय बाबू पोसलको पललको आ बाबू आ माय जब मरि गेलै तऽ की रिश्तामे दरार पड़ि गेलै रे कोनो बात एहन छलै तू मददे करती तोहर बड़ भाय छलै आँय कते तू निदर्द भऽ गेला मंगला अरे अपना स्वार्थ के लिए जे छै बड़ भाय भौजाइके बेइज्जत कऽ रहल है ई कनिको शोभा नहि दै बुझलियै कनिको नहि शोभा दै अरे ई बात से हमरा सासुरमे पता चलल पता है एतऽ तक कि हमरो बेइज्जत करत लोक कहत कि एँ भाय भौजाइ केहन छै एकर पटाइन नहि होइ छै भाय भौजाइमे कनिको ख्याल नहि होइ छौ से मंगला आँय आ यहाँ अरे अहूँ तऽ एक औरत छी आँय अपना दिल पर करेजा पर हाथ रख के बतैयौ कि जेना बेइज्जत अहाँ केलियै हन ओकरा भगा देलियै हन अहाँके भगा देतै की है हम कथी करू दीदी हम तऽ अपना घमंडी में आन्हर हो गेल छलियै कि हमरा ऐसन धनिक मनी कोई नहीं है आ गरीब दुखिया से हम दोस्ती किया करू चुप तोरे चक्कर में हम सबटा एते अथी केलिए देखियौ। इहे हमरा कान फूकै छल बहिन वएह एना करू, ओना घमंडपन करू। के कारण वही घमंडी के कारण जे ताहि एक दुआरे दिन हम आदमी सब जे है बिछड़ जाइ छै बुझलियै एते अथी केलिए ताहि चलते भौजी जो आ दुनू हमरा भाय से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ भौजी भैया हमरा से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ हमरो पैर माफ कऽ पकड़ै दिया छी। दीदी हमरा सबसे बड़ा गलती हो गेल हे भगवान हम तऽ चाहै छी कि हमर भाय भौजाइ एहि तरह मिलल जुलल हमर नैहर रहै भैया हमरा माफ कर दे माफ कर दे भैया हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेली हमरा माफ कऽ दिया दीदी झूनालाल बौआ की करबह जे होय के रहे है ना उस समय के पर छोड़ दह आब जे एकरा सबके एहसास हो गेलै। बड़की बाप कनिया रे, तते कसाई बनि गेल से ने के छोट भऽ गेल की करबह एना तऽ आनो आन के नहि कॉलेज छै तेना ही रे हमरा बेटा अपन भऽ गेल धन दौलत के कारण जे छै ने आदमी के आँखि अन्हरा जाइ छै ओ किछु सोचि नहि पाबै छै आ सबसे बड़ा छै कि जकरा गुरूर आ घमंडपन छै ने वएह घमंडपन रिश्तामे दरार पड़बाबै छै ताहि चलते एकर घमंड आइ टूटि गेलै बुझलियै आइके बाद जे छै एते घमंड भऽ गेल छलै से हमरा भाई के बेटा के खूब मारि मारै छलै भैया गलती तऽ करिए भऽ गेलै आब माफ तऽ कऽ दे हम माफ कऽ देथिन भाईजी हमरा हम सबके गरीब छलियै तें ने गरीब एते ने छलियै से एकरा हम पढ़ा नहि सकै छलियै खाइ छी से झकै छी खाइ लए तैं चलते मंगला तोरो कहै छियौ कि केकरो गरीब के मजाक नहि उड़ाबी अरे समय के कोई अथी छै समय आइ एते काल्हि जेतै भऽ सकै छै आइ ओ गरीब छै काल्हि ओकर बेटा के लायक एहन भऽ सकै छै कोई अफसर भऽ सकै छै आँय? आ तू ही सड़क पर भीख मांगबे ताहि चलते समय के अनुसार चल केकरो ताना नहि मार अरे गरीब छै तो महादेव अपन ओ भेजलखिन हन महादेव हुनका ओ लिख कऽ भेजलकै हन आ वएह महादेव चाहथिन तऽ तकदीरो मिटा कऽ बदलि सकै छै ताहि भैया चलते तऽ केकरो माफ ताना कऽ दे नहि मार। आ तऽ बड़ भाई छ माफ कऽ दे हमरा दीदी हमरा माफ कर दिया ई तऽ हमर बेटा लेके नहि छुनल माफ कर दिया हमरा हे भगवान हे भगवती हम जे सोचि कऽ आयल छलियै हमरा करेजाके ठण्डक पहुँचल हमर भाय भौजाइ मिल गेल बस इएह चाहै छलियै आओर एहि तरह परिवार मिलल रहै हमरा।